हम तऽ जाता कुतै छी, हम तऽ जाता कुतै छी, आ लोलही कुतै छी, हम सिलौट कुतै छी। लोलही सिलौटके साथमे हम लोलहियो कुतै छी। ओ जाता सिलौट कुताबै वाला छ कोइ हो? तोरा बहिनी गाँवमे सब सुल पतंग लोक भए गेल ठिकाना ले। बाप रे, ओकरा घरमे जाता कुटलियै ने 50 गो। हाँ बाप रे, तब तऽ एकटा पसीन जाल फटि गेल है ओकरा घरमे। आबै छियै रे, तोरे कते हल्ला करै छै, आबै छियै ने। ओकरा घरमे 50 गो टको देलकै, भरि पेट खाय लए देलकै ने, बड़ा नीक स्वाद तरकारी छलै। अच्छा तऽ ओ देलकै ने, हम तऽ चटकायल के खेलियै। हम सालके जे भेलै ने, भरि पेट खेलियै। हँ, कथी कहै छियै यै कन्या? कथी सब करै छियै? कथी सब करै छियै? हम जाता छिलौत कुदै छियै, कान नाक टांग हाथमे सबके भूल करै छियै, छेदै छियै, सब चीज करै छियै। पूरा मूर्खे छै, टांगमे छेद होइ है आय आय। कल बोलियामे लेसेमे निकलि गेल की। एहन बोल तऽ कतौ मार खा ले, बुझली की? नहि नहि, गलती से बोला गेलै की। कोना कोना कुटबाबै छियै कहू ने? कते लेबै कुटनाइ? जाता कह जाता कुलेबै, सिलौतो कुटेबै। दुनू कुटेबै, कतऽ रहल? तब तऽ अहाँके 300 टाका दए देबै, भरि पेट खाय लए दए देबै। भऽ जाके तऽ 300 टाका अपन खाओ लए भात देब? आँय, कते आगि लागल है यै ढोआमे तऽ दऽ देत अहाँके लोक? देखू, दुइटा कुटे पड़ै छै ने, ताहि दुआरे हम अहाँके कहै छी 150 टाका, 150 टाका, 300 टाका आ सिलौट तिलौट ओहिमे कुटि दए तऽ कनि खाय पियै लए दए देबै। नहि कुटबै छी। 50 टाकामे कोइ कुटै? हमरा 300 टाका चाही। कथी पहिले बार कुटै आयल छै? हम पहिले बार कुटबै छियै। देबै तऽ छोड़ू ने, अहाँके 2 टाका हेतै, 2 टाका दऽ देबै। अहाँ जहिना कहबै हम तहिना कुटि देबै। तब कथी कहै छै तऽ हम देब 20 टाका देबै कर आ 20 टाका देब सिलौटके, दुनू मिलाके 50 टाका दऽ देब। कुटि देबै, कुटि देबै जा। 50 टाका दए देबै। कुटबै से कल काम कर दे। 1 किलो चावल दै लए पड़त, दालि आलू प्याज नून तेल सब दै लए पड़त। कैला कैला कोन जरूरी? रोटी रहि गेल। साला साला गाँव में कुटि के हम झोला में सामान सब लै छी, अहाँ नहि देबै? राति के रोटी रहि गेल, 2 गो रोटी दऽ देब। अच्छा हेत, लाब। अरे धरू ने तऽ कुटब। अहाँके हम छलाक छी ने। बाप रे, 2 2 टा छै अहाँके तऽ कते 50 टाका देबै? हँ, ये कुटू ने। अहाँ देखै लए बाली नीक छै ने, ताहि दुआरे अहाँके नहियो देबै तबो चलतै सालके हेतै। अहाँ तऽ हमरा 1 लोटा पानि लाबू कनि, छलाक छी ने। पानिओ हमही देलियै। पानि देबै तब ने भिजेबै। देखी तऽ लौदो लागै छै है। आ भिजा के कुटे पड़ै छै ने। तऽ रहू, हम पानि लेने आबै छी। लऽ के आबू पानि तब। बाप रे, कनिया तऽ बड़ी जबरदस्त छै, बम पिलाक छै। तोरा बहिन देखै छियै ने, हमरा तऽ मन करैत रहै छै कि सालके सिलौटी कुटलन छै, पानि आँखिमे ढुकि जाइ छै ने तऽ बड़ा हमरा की चलैत रहै छै ने। नीक जकाँ कुटबियै। एकदम हम छलाक छी ने, कुटि दै छी अहाँके हम। की पानि लाबू ने जल्दी। बाप रे, लौदो लागै छै, मन खराब करि दै छै सोझा हमरा तऽ। पड़लै जब हम साफ करि दै छी अहाँके। हमरा ओकरा साफ करबै, ओकरा साफ करबै नीक जकाँ ये बैठा कऽ। बैठा कऽ हम कुटि दै छी ने अहाँके। जाताके ढाल सीधा कुटे पड़ै छै की? अहाँ सोझे बुझै छियै? देखियौ केना केना कुटे पड़ै छै जाताके ढाल। कुटू ने। ओ नहि ताकू ने, ये नहि कतऽ ताकै छियै? अहाँके देखै छियै ने तऽ माइक ध्यान ओन्ही माथा चलि जाइ छै की। कहियो आदमी देखने छी से? आदमी तऽ देखने छलियै, लेकिन अहाँ कते सुन्दर छियै न स्पंज नहि छो जे पोल पोल खा लै छियै न मन खा लै छै हे ओन बात मन देखै छियै भसकाइ दे हे कहे हमरा के मजा कर छियै भौजाई के सार छियै नहीं मतलब नीक लोग नीक चीज के नीक नहीं कहै छै लोग नहीं हमरा नीक नहीं कहू का नीक कहू हमरा के छियै से तब अहाँ के घर वाला कतऽ गेल है नहीं रहे गाम पर विदेश गेल है तब असगरे रहै छियै हम रहै छियै हमर ननद रहै हमर साउस रहै है तीनू के रहै छियै ए जाता कुटै ले आयल छी कि ओकर सूरत देखै ले आयल छी ना के बुलिया सूरत देखै छै कि जाता कूदै छै जाता कुटै ले आयल छी त जाता कुटने त ओकर घर वाला कतऽ गेल छै ओकर ननद कतऽ गेल छै ओकर साउस कतऽ गेल छै तोरा लने ना कोन मौगी के लगे भागबी माय केना बात बजै छी देख त बोलिया नाचन लोग मानुष में मानुष बात नहीं करे छै गा ए मानुष में मानुष नहीं कर तू जे काम ले आयल छी से काम कर ओकर घर वाला के खोजी नीति नहीं कर ई बोलिया खाना खाना बाजै छै न ए ओने के बुढ़िया कहिया हमर साउस उहे है कि बुझली कि नहीं त बस अच्छा मैं तो कल सोच छै गा हां या तोरा फोटो के हम नहीं फोटियाबै छौ बोलिया नाचन ओकर बेटा कतऽ गेलै ओकर साउस कतऽ गेलै ओकर दियोर कतऽ गेलै ओकर ननैद कतऽ गेलै ओकर घर वाला कतऽ गेलै तू गोष्ठी फरियाले अच्छा काम से काम मतलब रहा तब ये बोलिया होगा लाके मुंह में खुआते लिया थाली तू गा हां ई बेसी जे करबी बाजबी ना हां त यह देबो तू बाप ये बोलिया के कोनो ठीक ना तू खुद जा ना माय जाऊ ना बोला काम नहीं त जल्दी कूट हमरा कूट के जल्दी भागे फालते की वहाँ आँख में पड़ि गेलै ना छिया हे ओए पड़े है आँख में धुइ गेलै त नहीं आँख धोबै या कुट हम जाऊ कुट देबै अहाँ कतऽ रहू अहाँ चलि देबै त कुटल हेता त बैठल रहू ने जल्दी तब ने भौजी आ ई भिगमहा के छियै अहाँ मोरी अथी फोड़ै छै फोड़े नहीं कुटे है ये कुटै छै पैसा भिगमहा फोड़ै ल गाय ठोली गाय तोरा हम भीख मांगा न दलाबै छौ गा हां हमरा पागलो नजर आबै छी हमरा तोरा आबन ई ठोली छ त मन खर तोरा के दिमाग खराब भेल छौ गा लगै छै भीख मांगे जगह भीख मांगा नहीं कहत कथी कहब तोरा हम भीख मांगा न दलाब त हम जाता छिलो कूदै छ हम छोड़ ए डबल बैटरी काम करू न पहिले देखै छी ओ देख पिन जे कतरा छोरी वाला थी हमरा ठोले में नजर लगाबै छी तू गा आ या घर कपड़ा नहीं हो से पेन कर दोसर है हमरा बाबू हमरा बोलिया कल के एहने ने पिने ले अता नहीं फिर अत्ता पिन ले सब चीज अत्ता पिन ले अत्ता पिने जे कपड़ा अत्ता त हम कतौ पिनबे तोला जालू ली छो गा छोली छ हम न सब त कहले भीख मांगा या पगला तोला बाप मोर जा तो खला खाली न जा न जा बात कर आ त हमरा से बात कर बाप पर नहीं जरूरत मुंह तब हमरा पागल पागल कहिए देखै छिया खाला लोग छोली न काम नै पागल सन के लगै छै ई और लगै छै पागले देखा देखै छै खाना खाना कहले छ हमरा छोली छ छोरा काट नै छै ये छोरा नै छै केकरो भौजी हेतन कतन डोने फेकल त ई हमरा हमरा देखी त बस छोड़ दे हमको हमर थामा ला चलो के हम नहीं हमरा ना करे वाला डबल बैटरी के देखियो चश्मा चलल के हमरा सामान जाबी के नहीं जाबी गई हम पुलिस थाना में जाके कह दू ला खराब छोली न छ आ कुनु नै कुट के जाबी मन कर त नाम कुटे छ बा यार यार हाला गाड कुवा था थोड़ी सब सनकला थोड़ी सब कत हम नहीं देखलिए बा खराब लोग सब न छ लू भेले बढ़िया के को लगे छै त मजाक के उड़बो लगे छै भाई गेलै ना कुटत रहू अपने से आ मजाक माने वाला चेहरे छै त मजाक कर दे भौजी लगे छै भीख मांगे देखा हमरा बुरा लागि गेल हमरो की पता बुरा लागि जेतै हमरा त लागल छै सातम पागल सन के आये आ कुटतै के माय त हमरा बात कहती अहाँ ई कहि देम बेसी पैसा मांगे छलै से हम भगा देली भए गेलै अच्छा आ कहूं जे रास्ता बराम दोसर कहूं कुटा वाला नजर पड़त न त पठा दे घर होते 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 लो आ जेबै न आधा काम कर आधा काम भए गेलै गप पिन कहाँ भेल ढोआ देती ने ओकरा हम कह देती त को बाबू उठा दो सुन को मागे बस हां तो उठबे नहीं करी माय आय माय के बोला भू को उठा दे माय